हेलो मौसी, गोर लगै छियौ। केना छियै दैया? खूब खुशी रहू। बहुते निमन छी मौसी, तू सब केना छियै? मौसा केना हँ? बड़ बढ़िया है दैया। कते महीना भेल? 6 महीना पुगले मौसी अखिन। ता तऽ उहे कहलियै कि मतलब काम धंधा करे में नहीं होई पेट लग के, आ तोहर मेजमान देखै छी आब घर में करते कि बाहर करते। तऽ मेजमान से बात के लियौ तऽ पठा दही ने प्रीति के। मेजमान कहलको पठा दै से पठा देबो हम साँझ तक प्रीतिके। अच्छा हेतै मौसी, पठा दिन साँझ तक में। ठीके से रहिए बौआ गे, से भीड़ तीड़ काम नहीं करिए, बढ़िया से रहिए, टाइम टेबुल में खाइत रहिए, भीगर तीगर काम नहीं करिए, बढ़िया से रहिए, सब ठीके से रहिए। हाँ मौसी, नहीं कोनो भीड़गर काम नहीं करै छियै, जे काम सब रहै छै तोर मेजमान अपने कऽ ली। हाँ हाँ, नीके जखा रहै छै मौसी, तू नीक जखा रह आ पठा दिन साँझ तक प्रीतिके। होतै ले मौसी, ले रखै छियै। आब साँझ तक तऽ चलि अयतै प्रीति। कतऽ गेल छलै बौआ रे? बाहर भीतर गेल छलै। सुन ने, तोरा से एगो सलाह लैके रहौ। की बात, कहू ने। कहलियो बौआ, कोई आदमी मान लिअ हमर तोहर गाम समाज में बूढ़ में जाके बियाह कऽ लै छै, ओ गलत छै कि सही छै? तू जे बजै छै ने बाबा, बूढ़ में तऽ करै छै, मतलब की छै तऽ करै धरै के आदमी जे नहि रहै छै तऽ की करतै? समस्या पड़तै तऽ नहि करतै? नहि करि के नहि बनतै कथी? करबह, करैए पड़तै। बात सही है। यानी कि अरे एगो बात, मान ले बूढ़ में बियाह करते, कहूँ कनिया जे खराब निकलल है, झगड़ा कार्यवाही भऽ गेलै, तब तऽ दिक्कत छै ने? कोनो दिक्कत नहि छै, अपन मीटर छै ने, केना कऽ घर चलेबै, निभेबै आ सोझे कऽ लेबा। ककरो छोड़ि देलक कोनो बेटीके तऽ बूढ़ तोरा गिजल भऽ जेबह। ओहो ओहो तोरा कहै छै हम करबे करबै, नहि करबै तऽ केना हेतै? करऽ पड़तै ने। तऽ अपन तू अपन तू मिलेबह मीटर, बूढ़ है जमान रहतै से नहि छै, निभाव पड़तै, घर तऽ अपन चलाबऽ तब नहि भेलै। बात ठीके तू कहली। कथी कहै छै, जुआन में बियाह कर चाहे बूढ़ में, बूढ़ में कर। अपना व्यवहार मिला के रखबही तऽ झगड़े नहीं है। नहि करऽ पड़तै। अच्छा ठीके छै बौ, इएह बात तोरा से हमरा सलाह लै के रहे। तऽ जाइ छी घर, तऽ जो, हमहूँ जाइ छी आब कनि। हँ, ले जाइ छियौ हम। अच्छा। जाइ छी बाबा। के पढ़ऽ में नीक लगै छला? आगे होमवर्क उमवर्क बनबै छी कि नहि? हाँ। सएह तऽ कहलियौ कि तोरा घरो के याद अबै छला? आँय? हाँ। घर के याद आबै? देखी ई बेटी ने बड़का आदमी बनबी, कोनो बैंक में कोई पढ़ के आदमी बड़का आदमी बनि जाइ छै, बैंक में नौकरी होतो, मैनेजर बनबी, मास्टरनी बनबी, बुझलियै? अभी पढ़बी तब ने। देखै छियै हमसब कमे पढ़लियै आ खेत के काम करऽ पड़े, कोनो ककरो लग कोनो चीज के काम करऽ पड़े, कोनो भाग कोनो फैक्ट्री में काम करऽ पड़े, बुझली ने? आ मास्टर उस्टर तऽ मारे नहि छौ ने रे? अच्छा देखी, बदमस्ती नहि करे मास्टर नहि। ए बड़ लेट गेली, खाना साना नहि खाइ छियै? खाइ। कहाँ एली अभी तक ल? एते लेट भऽ गेलै, अभी तक ले अते पता नहीं कतौ नहीं। केना छी बेटी गई? गे माय, आइ ये अहाँ कोन दिमाग के छी जे तऽ धिया पुता के बैग पकड़ने छै ने बेटी बेगा? ए बाप रे बाप, अहीं के एकटा एकटा अहीं के माया। भूख लागल होतौ तोरा। केना एकरा एकटे एकरे माया। बैठ बेटी। आइ कते लेट गेल छी गई, खाइत नहि रहली ओहि ला? खाइ एलियै। अरे बाप। ककरा ते लटल छी? ई अखन ते पूछलो, खाना नहीं दियो ओकरा खाला, भूख पूछ भूख लिए कते लेट गेलै, ओकरा खेले पहिले। कते दिन के बाद हमर बेटी तऽ बातो नहि करबी आइ? करू करू करू, बाप रे करू, अहाँ जेना मन है तेना करू, देखी के। बैठ, हम खाय ला आनि दै छी के। सही में भूख लगल बुआ का? कमे खलिया। नाश्ता गए आरो दियो खाना। दिनो सब नहि बीती, हमरा ततबे दिन मन अस्पष्ट भऽ गेल। कहिया नहि तऽ भात नीक लगैया, नहि चलल जाइया, नहि बैठल जाइया। प्रीति गई बहिन, नहि भेल पानी? आन न जल्दी, कते गरम करै छै तुम। ये बहिन, तू नहि रहिती तऽ हमरा के कऽ धऽ दितै था हो जहिया पेट बड़का नहि रहै तहिया हम कथी कहियै तोहर जीजा विदेशो चलि जेतौ ने तऽ हम अकेले कऽ लेबै लेकिन आब बुझि गेली नहि होइत रही अकेले करऽ मे। गै दीदी, तू टेंशन कथी लए लै छी? आब तऽ हम आबि गेलियै ने, तऽ आब तोरा कोनो काम करैके नहि टेंशन छौ। तू खाली खो आओर घूम फिर, अपन ख्याल रख, घरके जते काम काज छै हम करै छी, ठीक छै? गे बहिन, तू अयली ने तब कनिका हमरा हिम्मत भेल। तब तोहर जीजा अकेले हरो हरान भेल रहल छलै, एगो हमरा कोनो काम धंधा नहि करऽ दै छलै आ ओकरा एते परेशान देखै छलियै तऽ हमरा बड्ड माया लगै छल ओकरा देख के। आइ गे बहिन, आ एगो बात, आब अयली तऽ 3-4 दिन रहबही ने? 3-4 दिन कथी, हम तऽ बौआ नहि हेतौ तब तक नहि जेबो ओतऽ से, बुझि ले तू। गे तोरा लागी कथी है, रह न तू, बुआ कनका नम्बर भऽ जेतै तब तू रह। हाँ गे रहबै की, मौसी बनलियै तऽ दिन पर तऽ हम तुरन्ते चलि जायब, बौआ के तेल काजल करब, खेलायब कनि दिना, मौसी मौसी कहत हमरा कते नीक। हाँ हाँ, जन्मौते तोरा मौसी मौसी कहि देतू नहि, आ तोरा जेना देते ने तेल आ काजल लगबो होई धिया पुता गाँव के दाइ छै ने तू। हाँ गे नहि हेतै, आँय तोरा बते भऽ जेतौ, तू सिखने छी, हमरा नहि हेतै? कि हमरो बते नहीं होती, उ सब बते नहीं होई, बूढ़ पुरान आदमी सुन जाइत दी बुझली। तब वो ट्राई तऽ करबे ने हमहूँ। अच्छा होती, तू ही जथिए सब दिन के भेलो ने। हाँ सुन दीदी, बौआ हो चाहे बुच्ची, नाक तो अपना जगह ठाढ़ करिए, जीजा जगह नाक फिचका नहीं बना दिए, बुझलिए? हाँ गई, मारि साइन के नाक ठाढ़ कऽ दीबी ओकर। हाँ तो कथी, नाक फिचका हमरा नहीं पसंद छै। हाँ हाँ, तोरे पसंद से आब हम बाल बच्चा के जन्मेबे, रह न, हम भगवान छी ने, हमरे हाथ में है। आगे दीदी एगो बात पूछियो? हाँ पूछ ना। सबके देखे छियै जीजाजी के नहीं देखे छियै, कतौ गेल छौ की? गे बहिन, तोहर जीजा गेलो चौक दिसन फल फूल सुनाना लागी हमरा लागी। ए कखन एतै जीजाजी? गे बहिन, आब हमरो नहीं थावे तो कहूँ साँझ तक घूमत घूमत खा के गेली ने। आगे दीदी तोहर गाम कते बड़का छौ बा, अपना आर के गाम कते छोट छै। आइ गए तू ओतबे दिन में गामो देखऽ ला धिया लेलही बड़का गाम से? नहीं छत पर गेल छलियै तऽ देखलियै, ताहि दुआरे पूछ लेलियै। गे बहिन, बियाह के एते दिन भऽ गेलै, आइ तक कते बड़का गाम है आ कई गो घर है हमरो नहीं बुझल है, दूरा पर कि कल पर के घर में अतबे में हमर जिंदगी चलि गेल। तू तऽ कनिया बहुरिया छी ने, तऽ तू कथी घुमबी, हमरा घुमा दे ने दीदी गाय, ककरो कोई बजा दे ना, कही ना गाम घुमा दिला हमर बहिन के। गे बहिन, अखन हम कतऽ जइयै हम पेट लऽ के? तोहर जीजा अयतौ नहि तऽ बोला देतौ गाँव के अपन बहिन सबके, तऽ अपन घुमा देतौ तोरा गाँव, भेलौ ने? से तऽ ठीक छै, लेकिन याद कऽ के जीजाजी के कहि दी हमरा घुमाबे लागी गाँव। अच्छा ओते रह ना, आब तऽ रहबे करबै, घुमे लेबै ने सबे। गई दीदी भात करू ने डर गया रहता है के धीरे धीरे जो ना गिरबे गई दैया सब यो छौरी, लेकिन अयो करो नहीं देखै छियै कखी नहीं तै रहते घर में तऽ नहीं होते, खाली बोआइते रहे युवा। तब केना है शादी? ठीक छै तब। पढ़ाई लिखाई चल रहा है ना मन से? हाँ। मन से पढ़ू, ये तो बस एग्जाम देना पता चला मन से काना पढ़ा। ए, मन से पढ़बे करै छियै जीजाजी। अच्छा सुनै छी कहने जे आइ काल्हि तऽ कैंपस करऽ वाले के सबके बॉयफ्रेंड रहै छै, अहाँ सब केना होइए? एहन बात नहि छै जीजाजी, सब पढ़े वाली लड़की के बॉयफ्रेंड रहै छै की? सएह कहलहुँ जे मतलब अभी की कहबै, अभी तऽ सब तेहने है, धिया पुता सब बिगड़ि गेल अभी के लोग, पढ़ाई लिखाई में कम ध्यान देलक आ दोसर के देख के ई सब करय में बेसी ध्यान दै छै। ताहि दुआरे पढ़ै छियै तऽ एकदम जतनसँ पूरा मन लगा के, बुझलियै? ठीक छै। आ नहि तऽ काल्हिके दिन अहाँके मम्मी पापा एते पाइ खर्च केलकै, पढ़ा रहल यऽ, एते बड़का पढ़ाई पढ़ाई, उहे बड़का हिम्मत केलक, आ फिर भी जे अहाँ सब जे गलत रास्ता लागि गेल तऽ दिक्कत छै। से तऽ बात सहिए कहलियै जीजाजी। और सब सुनाउ, केना है काम घर के हाल खबर की है? ठीक छै। ठीक छै ने? यौ जीजाजी, अहाँ करे छियै ने से मन नहि लगै छै। से किया? अहाँके छोट भाई रहिता ने तऽ ओकरा संग हँसी मजाक सब करितियै तऽ अच्छा लगितै कनि। हाँ हाँ, दू चार गो भाई के ना आबि दियौ भाड़ में बात करऽ लागी तब हंसी मजाक करिए। दीदी तू एना केना बजै छी गे? देवर नहि छौ तऽ एते गुमान करै छी, आ देवर रहितौ तऽ हमरा आबै ने देती तू। गे बहिन, हमरा तऽ अपने देवर लागी ललसा लगले रहि गेल, से देवर रहती तऽ हंसी मजाक करती, बतियेती दूगो बात। हाँ हाँ, सौंसे घर वाला छै से कहियो मजाके नहि केलियै, अहाँके अहाँके बहिनके चाही दियर। ये ओ बात सुन छोड़ू ना, हम कथी कहै आयल छलियै यऽ? कथी? देखियौ ने, हमरा माय कोन डाँड़ सब दुखाय। डाँड़ दुखाइया? हाँ। कते दिन कखनो से? साँझे से डाँड़ आ पजरो सब में दुखाय। एहि दुआरे हमरा पित्त चढ़ि जाय। जब साँझे से दुखले तऽ किया नहि कहली? चलू डॉक्टर लग। दीदी तोरा डाँड़ दुखाइ छौ? ओ बहिन गे, हमरा खूब डाँड़ दुखाइ। तऽ पहिले से कथी ला नहि बतेबही तू? पागल छै कथी कहू। सच में पागल छै। साँझ में जे कहने रहती तब डॉक्टर के तऽ या तऽ बजा के अनतियै तऽ डॉक्टर लग तऽ गेल रहती ने। गे, जब पेट में बौआ रही तऽ ई सब नॉर्मल बात है, हम कहलियै कहूँ ठीक भऽ जेतै, लेकिन अब राति भेलै तऽ आब पजरो आर में दुखाइ भऽ गेलै। हे भगवान, एक तऽ समय पुगल जाइ छै, एना अहाँ लापरवाही नहि करू। छोड़ो जियाजी, टेंशन नहीं लिया, आब जे भेलै से तऽ भेले गेलै। चल तोरा हम तेल लगाबै छी। छोड़ दे बहिन। फेर के चले जाउ तऽ प्रीति, कनि एकरा तेल से लगा कऽ मालिश कऽ देबै। चल के दीदी, चल तेल लगा देबो, चल। चल ना, दही भऽ चल ने, तू कते जिद करऽ लगै छी देखै गे? छियै ने, एहि दुआरे एकरा हम बात करै छी। ताहि दुआरे जाउ ने। जाइ छी, रुकू ने, कखना धरफड़ाइ छी एते? चल चल। निमन छै, जाउ। अहाँ नहि जेबै? चलू ने प्रिया। जाउ ने, मालिश चल ना, तालिश हम कऽ देत, हम कऽ अबै छी, जाउ। केना हेतै नहि हेतै, समझ नहि। जीजो जी सुति रहलै। जीजाजी, सुतै छियै बैठले बैठले? नहि, आँखि लागि गेल छल, कहाँ सुतल छी। दीदी आराम भेलै दीदी के? हँ, आराम भऽ गेलै, सुतल छी। सुति गेलै? जीजाजी, अहूँ जाउ ने, दीदी लए सुति रहल, दीदी असगरे सुतल छै। प्रीति, एना करू ने, जाउ ने, आइ दीदी लग कहीं रहब, दीदीके तबियतो खराब बुझाइए आ हमरा नींद नहि आबि रहल यऽ, सुतऽके मन नहि करैए। यौ जीजाजी, अहाँ झूठ बजै छियै हमरा से, तखन तऽ देखै छी अहाँ औंघा रहल छियै। जाउ, टेंशन नहि लिअ, सुति रहू जाके। प्रीति, केना नहि टेंशन रहब, बहुत टेंशन भऽ गेल। कथीके टेंशन है अहाँके यौ? दिन दिन समय लक्षियाल जा रहल छै, केना हेतै नहि हेतै, और हमर बेचैनी बढ़ि रहल है। खाली दीदिये टा के बच्चा हेतै? और औरत छै ने दुनिया में, सबके होइ छै, सबके ओतबा दुख तकलीफ होइ छै। ओ तऽ ठीक बात छै, लेकिन हमरा घर के लागी, हमरा लागी तऽ पहिल बेर छै ने, से कोनो अंदाजा नहि भऽ रहल छै। यौ जीजाजी, अहाँ टेंशन नहि करू, भगवान सब कुछ ठीक कऽ देतै। ठीके है, जाउ अहूँ सुति रहू, सबेर फेर उठहु पड़तै आ हम जाइ छी सुतल। दीदी असगरे छै, आब जगलै कि केना, फेर ओकरा कुछो हेतै तऽ हम उठायब अहाँके। ठीक छै जीजाजी। ओते ठीक छै।